हटा दियौ, एक परे हटा दियौ, ई नम्बर भऽ जाएगी। ई पेपरे में बल्कि अथी कऽ दियौ। ठीक छै। 5 मिनट दऽ दियौ, बादमे नाम जाइमे 10 मिनट, 10 मिनटको समय निर्धारण करियौ। ठीक रहथिन? 10 मिनट विधेयक हो बजले। ठीक छै। मान्य सदस्यहरू, प्रदेश सभाको आजको बैठकको कारबाही प्रारम्भ हुन्छ। सर्वप्रथम महिला बाल बालिका तथा सामाजिक न्याय समितिका सभापति मान्य रूपा कुमारी यादवलाई प्रदेश बालिका संरक्षण सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक सम्बन्धी समितिको प्रतिवेदन पेश गर्न अनुमति दिन्छु। माननीय सभामुख महोदय, मध्य प्रदेश सभाको पहिलो अधिवेशनको मिति 2080 साल ज्येष्ठ 6 गते बसेको 12औं बैठकबाट प्रदेश बालिका संरक्षण सम्बन्धमा व्यवस्थापन गर्न बनेको विधेयक दफावार छलफलका लागि महिला बालबालिका तथा सामाजिक न्याय समितिमा प्राप्त भएकोमा समितिको विभिन्न मितिमा बसेको बैठकमा यो विधेयकलाई थप व्यवहारिक एवं वैज्ञानिक हेतु उद्देश्यले सम्बन्धित विषय विज्ञ सरोकारवालाहरू प्रदेश सरकार समेतसँग आवश्यक राय परामर्श तथा सल्लाह सुझाव गर्दै प्राप्त विधेयकमा विधेयकको प्रस्तावना, विधेयकमा प्रयोग भएका शब्दावलीहरूको अस्पष्ट परिभाषा, बालिकाको हक र अधिकार र हक अधिकारको प्रचलन गर्न गराउन अन्तरिम संरक्षण आदेश समेतको व्यवस्था, बालिका संरक्षण तथा शक्तिकरण अभियान अन्तर्गत अनिवार्य तथा निःशुल्क शिक्षा अभियान, बालिका सुरक्षा बीमा, बालिका संरक्षण तथा शक्तिकरणका लागि संस्थागत व्यवस्था अन्तर्गत बालिका कल्याण गृह समेतको व्यवस्था, बालिकाको वैकल्पिक हेरचाह तथा संरक्षण सम्बन्धित व्यवस्था, बालिकाको हक र अधिकार उल्लङ्घन भएमा कसुर तथा सजायको व्यवस्था लगायतका विभिन्न विषय र पक्षहरूमा केन्द्रित भई दफावार छलफल गरी प्रमाणित गरिएको यो विधेयक ऐन बनेपछि प्रभावकारी कानून मार्फत बालिकाको हक अधिकारको संरक्षण तथा शक्तिकरण विशेष महत्त्वपूर्ण राख्ने विश्वासका साथ समितिको 2080 साल फागुन 8 गते बसेको बैठकले समितिका सदस्यहरूको सर्वसम्मतिबाट प्रदेश बालिका संरक्षण सम्बन्धमा व्यवस्थापन गर्न बनेको विधेयक सम्बन्धी प्रतिवेदनबाट पारित गर्ने निर्णय गरेको थियो। विधेयकलाई छलफलको क्रममा मार्मिक निर्देशन गर्नुहुने मान्य सभामुख र मान्य उपसभामुखप्रति हार्दिक कृतज्ञता गर्दछु। त्यस्तै छलफलमा सहभागी समितिका मान्य सदस्य, सभाको मान्य सदस्य, सचिवालयको सचिव, विज्ञ सरोकारवालाहरू, बैठक व्यवस्थापनमा सहयोग गर्नुहुने सचिवालय कर्मचारीहरूलाई धन्यवाद गर्दै प्रदेश सभा कार्यालय सञ्चालन नियमावली 2075 को नियम 119 को उपनियम र 1 बमोजिम प्रदेश बालिका संरक्षण सम्बन्धमा व्यवस्थापन गर्न बनेको विधेयक सम्बन्धी प्रतिवेदन सभामा पेश गर्दैछु। धन्यवाद। मान्य सदस्यहरू, समितिको प्रतिवेदन आफ्नो मेल तथा सचिवालयको वेबसाइटबाट प्राप्त गर्नुहोला। मान्य सदस्यहरू, अब मान्य उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मन्त्री युवराज भट्टराईलाई मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरियोस् भन्ने प्रस्ताव प्रस्तुत गर्न अनुमति दिन्छु। मान्य सभामुख महोदय, मान्य सभामुखज्यूको अनुमतिले प्रदेशसभा कार्य सञ्चालन नियमावली 2075 को नियम 107 बमोजिम मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरियोस् भन्ने प्रस्ताव सभामा प्रस्तुत गर्दछु। धन्यवाद। मान्य सदस्यहरू, अब मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरियोस् भन्ने प्रस्तावमाथि अर्थात् विधेयकमाथिको सामान्य छलफल प्रारम्भ हुन्छ। यस छलफलमा विधेयकको सैद्धान्तिक पक्षमा मात्र छलफल हुने बेहोरा अनुरोध गर्दछु। मान्य सदस्यहरू, उक्त छलफलमा भाग लिन चाहनुहुने मान्य सदस्यहरूले आफ्नो नाम सभामुखको ड्याससँगै बसेका कर्मचारीहरू मार्फत 5 मिनटभित्र नाम उपलब्ध गराइदिनु हुन अनुरोध गर्दछु। छलफलमा भाग लिन चाहनुहुने प्रत्येक मान्य सदस्यलाई 10 मिनटको समय निर्धारण गरिएको छ। सर्वप्रथम माननीय रामशिष यादव। माननीय सभामुख महोदय, सबसे पहले तो उद्योग वाणिज्य पर्यटन मंत्री जी के धन्यवाद देव चाहे छी। पर्यटन विधेयक में अपने के 49 दफा अछि और 8 परिच्छेद अछि। तो स्वाभाविक रूप से अहाँ के जे से अखन विश्वव्यापी रूप से कोनो भी देश या प्रदेश के जीडीपी बढ़ावे में टूरिज्म अहाँ के बहुत महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करै छै। चाहे बचत बजट बनाव वाला अमेरिका किया नहीं हुए और संतुलित बजट बनाव वाला भारत किया नहीं हुए, तो हम सब जे से घाटा बजट बनाव वाला सब छी, तो हमरा सबके और जे से पर्यटन विधेयक अच्छा बनावे के चाही। काफ़ी एहिमे प्रयास कयल गेलै विधेयक बनाबऽ में और हमरा बुझायल जे किछु सलाहके हमरा जरूरी बुझायल, कारण जे एहिसँ जे है से अहाँके मध्य प्रदेशके जीडीपी में अहाँके ग्रोथ होतै और पर्यटन क्षेत्रके अपनेके विकास होतै। और सरकार, विगत के सरकार भी लगानी सम्मेलन केने रहे, जे लगानी सम्मेलन के मतलब होइ छै अहाँके कि दोसर देश के भी व्यवसायी सब मध्य प्रदेश में आबिकऽ सीधा व्यापार करे, ताहिसँ जे है से प्रदेश सरकार के प्रदेश के संचित कोष में अपने के रकम सेहो बढ़तै। ताहिमे जे देखलियै अपने के जे सिफारिश लिनु पर्ने मदिरा बिक्री वितरण को लागि अंतशुल्क को इजाजत निमित्त यस मंत्रालय को सिफारिश आवश्यक हुनेछ। सीधा विधेयक में की देने हैं जहाँ के सरकार के सिफारिश नहीं, सीधे जाकर अहाँ संपर्क कर सकै छी। सरकार के सिफारिश होते तब जे है से संहिता के अनुभूति होते वही व्यवसायी के। ताहि दुआरे मदिरा बिक्री वितरण को लागि अंतशुल्क को इजाजत तो लिनै पर्ने, आ मंत्रालय को सिफारिश आवश्यक हुनेछ। तर विदेशी नियम को कारोबार गर्न नेपाल राष्ट्र बैंक को इजाजत निमित्त मंत्रालय को सिफारिश आवश्यक हुनेछ। नेपाल बैंक जे एनआरबी जे छै, एनआरबी के परिधिये में रहि कऽ हमरा सबके बनाबऽके, कारण पर्यटन एन 2035 जे 45 वर्ष पुरान अछि एहि देशके, आ अभियो वएह पर्यटन एन 2035 तहत संघीय सरकार में पर्यटन विकास के काम भऽ रहल है। ओतौ परिमार्जन एखन परिमार्जन नहीं भेलैए, आ हमहूँ सब वही के परिधि में बनेबै तब अपने के अगाड़ी नहीं बढ़तै। ताहि दुआरे नेपाल राष्ट्र बैंक सब बाँझने करी हमरा सबके नहीं बनाबऽ पड़तै। नेपाल राष्ट्र बैंक के जे विनियम, विदेशी विनियम पर जिनकर जे अग्राधिकार है ओ अधिकारमे रहि कऽ हमरा सबके मुदा मंत्रालयके सिफारिश अपरिहार्य राखबाक चाही, से हमर मंत्रीजीके सलाह अछि। दोसर 4 नंबर दफामे की लिखल है, अयोग्यता। एक तरफ हमसब लगानी सम्मेलन करै छी, चाहै छी जे दोसर देशसँ मध्य प्रदेशमे आबि कऽ उद्योग खोले या पर्यटने उद्योग खोले, आ दोसर तरफ हमसब अयोग्यतामे की दै छी, गैर नेपाली नागरिक। गैर नेपाली नागरिक जे है से संचालन नहि कऽ सकैए, तब तऽ एकर कोनो अर्थ नहि हेतै। ताहि दुआरे हमरा बुझाइए तर विदेशी लगानीमे लागू हुने छ न हुने छ। तऽ हमरा विचारसँ जे गैर नेपाली नागरिकके सेहो हमरा सबके प्रोत्साहन करऽ पड़तै। KFC है, KFC केकर छै, वर्ल्ड वाइड है, लेकिन ओ व्यवसाय करतै तऽ संघीय सरकार के भी परिधि में रहि कऽ और प्रदेश सरकार के भी परिधि में रहि कऽ हमरा सबके इजाजत उनका देनाइ अहाँके जरूरी है। दोसर तरफ अहाँके 7 नंबर दफा देख लियै, मंत्री जी नोट कयल जेतै, ओना हम विस्तार में अपने के उपलब्धो करायब। 7 नंबर दफा के खासे जरूरी हमरा नहीं बुझायल। हाँ, ओहिमे परिमार्जन की करऽ पड़तै जे विदेशी विनियमको कारोबार गर्नको निमित्त चाहिने इजाजत निमित्त यस मन्त्रालयको सिफारिस आवश्यक हुनेछ। विदेशी विनियमको निमित्त नेपाल राष्ट्र बैंकको रहेको नियम अनुसार कारोबार गर्न पाउनेछ। हमरा विचारसँ ई जे लिख देतै तऽ बढ़िआँ होतै, नहीं तऽ की होतै, विदेशी मुद्रामा बिल भुक्तानी गर्नुपर्ने एसियन बमोजिम ट्राभल एजेन्सीले पर्यटकलाई सेवा उपलब्ध गराउँदा नेपाल सरकारले तोकेको परिवर्तित विदेशी मुद्रामा बिल भुक्तानी तोक्ने बमोजिम गर्नेछ। मन्त्रालयके सिफारिस देबै तब संहिता के अनुमति होते। दोसर हम देखलिए जे ओही में देखलिए 7 नंबर में दफा 2 दफा 3 के खासे आवश्यकता न है। हम एन हमसब ओहन नहीं बना दी जे व्यवसाय जे है से उलझि जाए, टूरिज्म व्यवसाय अगाड़ी नहीं बढ़े। तकर बाद अपने के 11 में देख लिए, दफा 11 में अनुमति ली संचालन रहेको ट्राभल वा ट्रेकिंग एजेन्सीले इजाजत पत्र लिनुपर्ने। एहिमे की देखलिए कि SN मा प्रारम्भ हुनुभन्दा प्रचलित कानुन बमोजिम अनुमति प्राप्त ट्राभल ट्रेकिंग एजेन्सी सञ्चालन गरिरहेको व्यक्तिले 1 वर्षभित्र तोकिएको विवरण खोलाई यो एन बमोजीको इजाजत पत्र लिनको लागि तोकिएको अधिकारी समक्ष निवेदन पेश गर्नुपर्नेछ। अब 1 वर्ष तक कैला प्रतीक्षा करेबे, मध्य प्रदेश में 1 वर्ष तक प्रतीक्षा करेबे तो व्यवसायी चलि जायत बागमती प्रदेश में, वो चलि जायत अहाँके कर्णाली प्रदेश में। तो हमरा विचार से 1 वर्ष नहीं, सोही अनुसार इजाजत प्राप्त र माने तुरंत ओकरा जे है से कार्रवाई प्रक्रिया यदि वो योग्य है, वो कानून प्रक्रिया पूरा अपनेने है तो शीघ्र ही जे है से ओकरा दर्ता देवे के प्रक्रिया अगाड़ी बढ़ावे के चाहिए। 1 वर्ष तक प्रतीक्षा करे के कोनो जरूरी नहीं। 2 नंबर दफा 11 में 2 नंबर उप दफा के कोई जरूरी नहीं है। उप दफा 2 में हम की लिखल देख लिए, उप दफा 2 के 1 बमोजी को म्याद भीतर पढ़ना है को निवेदन, जब हम म्यादे नहीं देवे 1 वर्ष के तो जरूरी न है, ताहि दुआरे उप दफा 2 के सीधे हटा दिल जाए। तकर बाद अपने के 22 नंबर में देखल जेतै निरीक्षण व परीक्षण गर्ने अधिकारी। मन्त्रालयले दफा 19 बमोजिम दर्ता भएको होटल, मोटेल, लज, रेस्टुराँ वा रिसोर्ट, होमस्टे निरीक्षण गराउन, गर्न गराउन र त्यसमा प्रयोग गर्ने खाद्य सामग्रीहरूको परीक्षण गर्न गराउने सक्नेछ। हमरा विचारसँ मन्त्रालयके एहिमे अल्झके जरूरी न है। मन्त्रालय होटलमे जाकऽ ओ की खियबै छै ओकर निरीक्षण मंत्रालय कऽ कऽ इंगेज करैके जरूरी नहीं। ऑलरेडी हमरा लग खाद्य निरीक्षण निकाय है जे ऑलरेडी पर्यटन के की खुआबै छै, और खाद्य निरीक्षण निकाय एकटा अर्ध सरकारी निकाय जकाँ छै, ओ प्रोसेस अगाड़ी बढ़बै छै, तऽ ओहि हिसाबसँ होटलवला के ओ व्यावसायिक कार्रवाई प्रक्रिया अगाड़ी बढ़ा सकैए। ताहि दुआरे ई काम छोट काम मंत्रालय के नहीं करैके चाही, ई सीधे खाद्य निरीक्षण निकाय के जिम्मा अहाँके देबऽके चाही, जाहिमे हम हमर सलाह है। तकर बाद अपने के देखली कि पर्यटक को बसोबास वा खानपान को प्रबंध गर्नको निमित्त कुनै पर्यटक वा ट्राभल एजेन्सीसँग सोझै विदेशमा सम्पर्क राख्ने वा विज्ञापन गर्ने, एकरा सहज तऽ कयल गेल है, लेकिन कतौ ने कतौ की होतै अहाँके सीधे सम्पर्क करतै तऽ अव्यवहारिक भी भऽ सकैए कि। और विदेशी जे विनेम जे छै ओ नेम संगे कहीं बाझि जेतै कि, ताहि दुआरे मंत्रालयके एकर बीचमे कोऑर्डिनेशन अहाँके हमरा जेना बुझाइए जरूरी है। 28 में प्रदेश पर्यटन प्रवर्धन समितिमे हम जे देखलिए बनेने तऽ अच्छा हमरा लागल, माने एहिमे प्राय सबके जोड़ैके प्रयास केने है, एहि समितिमे सब रहऽके चाही। लेकिन हम देखलिए जे 55 बरस पुरान होटल संघ नेपाल छूटल है। एहिमे 55 बरस पुरानसँ जे होटल संघ नेपाल है, 55 बरस तऽ बहुत लम्बा भेलै, तऽ ओकर प्रतिनिधि एहिमे रहऽके चाही होटल संघ नेपालके। और दोसर की देखलिए जे हरेक के अध्यक्षे लिखल है एहि समितिके सदस्यमे, अध्यक्षके बहुत व्यस्तता भी भऽ जाइ छै, तऽ हमरा विचारसँ अध्यक्ष वा तोके को प्रतिनिधि, अध्यक्ष वा प्रतिनिधि दुनू देल जाय, तब कोनो भी समितिके कोनो भी संघके सहज होइ छै। अध्यक्ष वा प्रतिनिधि देल जाय। आ एहि समितिमे होटल संघ नेपालके मध्य प्रदेशके अध्यक्ष वा प्रतिनिधिके राखल जाय तऽ अच्छा होतै। तकर बाद अपने के पर्यटन संबंधी स्थल के प्रचार प्रसार करऽ के लेल एहिमे थपऽके चाही, कारण कोई भी अपना भूमि के प्रचार करै छै। जेना आंतरिक रूपसँ हम देखलियै जे पोखरामे पर्यटक केना बढ़ऽके चाही, तऽ पोखरासँ पर्यटन व्यवसायी जनकपुर अबै छै और जनकपुर आबिकऽ ओ जनकपुर धामके पवित्र सरोवर गंगा सागरमे गंगा आरती देखै छै और ओएन के संस्थापक सबसँ सलाह करै छै जे गंगा आरती केना शुरुआत केली। और ओ पोखरा के टूरिज्म व्यवसायी सब पोखरा के फेवा ताल में ताल बराही गंगा आरती शुरू कर दै छै। तऽ कहऽके मतलब की होइ छै जे आंतरिक रूपसँ तऽ विजिट करबे करै छै, लेकिन हमरा बुझाइ जे हइ से B2B एकटा प्रोग्राम बना कऽ एहि देशके व्यवसायी दोसर देशमे जाकऽ जेना गोवा के टूरिज्म के देख सकैए, हरिद्वार के उत्तराखंड के टूरिज्म के देख सकैए, भारत के वाराणसी के टूरिज्म के देख सकैए। जनकपुर में कोन सूट हेतै? गोवा तऽ सूट नहि होतै, लेकिन हरिद्वार आ बनारस तऽ सूट हेतै। तऽ एहि हिसाबसँ जे है से एक देश के अपन देश के व्यवसायी दोसर देश में जाकर भी टूरिज्म के नज़दीक से देखे और सरकार के सलाह दे जे ई व्यवसाय कयलासँ समग्र रूप में जे है से अगाड़ी रहते। और 32 में हम देखलिए दंड और सजाय। तऽ दंड सजाय में हमरा जे बुझायल जे अखन हमसब संहिता के अभ्यास में छी, हमसब लगानी सम्मेलन भी करै छी और अखन जे है से गाइड के ट्रेनर के लेल हमरा बुझाइए प्रदेश सरकार के श्रम तथा यातायात मंत्रालय शुरुआते कयलक गाइड के ट्रेनिंग के। तऽ हमरा ला प्रदेश मध्य प्रदेश में अखन जे प्रशिक्षित गाइड न है, अहाँके नेपाल में प्रशिक्षित गाइड अहाँके पोखरा में मिलत, काठमांडू में मिलत। तऽ हमरा विचारसँ एहिमे जे है से अखन स्टार्टिंग पीरियड है, तऽ जरिमाना जे है कनि बेसी रखने दंड सजाय में 50,000 के जगह पर अगर हमसब 15,000 राखि दी या 20,000 राखि दी, छोटा सा गलती ही कोनो अनुमति नहीं लगे कोनो पर्यटक के घुमा रहल है, तऽ सरकार के दायित्व बनै छै जे गाइड के ट्रेनिंग देबऽ के दायित्व भी प्रदेश सरकार के बनै छै। तऽ हमसब ओहूमे प्रदेश सरकार अगाड़ी बढ़ी। आ एके बेर 50,000 रुपया बेचारा ओ कहाँसँ लेतै? अहाँके टूरिज्म ओतेक बढ़ि नहि रहल है, तऽ एकरा 20,000 कयल जाय या 11,000 कयल जाय। जे अपने के 32 के दफा में क में आ ख में है, मंत्री जी नोट कयल जेतै। मान्यज्यू छोटियाउनुहोस्। और समग्र रूप में जे है से आब हम अंत में चलि आयल छी। समग्र रूप में जे है से जे खाद्य अनुसंधान विभाग वाला जे हम कहलियै तऽ ओहूमे अगर फॉल्ट पकड़ेलै तऽ खाद्य अनुसंधान विभागे के हमसब जे है से कयल जाय। मंत्रालय छोट छोट चीजमे अलझऽके जरूरी अहाँके न है। और ई पर्यटन विधेयक परामर्जित भऽ के एकदम आवे, काफ़ी मेहनत एहिमे कयल गेल है। हमर किछु अध्ययन कैली यऽ और पर्यटन क्षेत्रमे मात्र हम बजै नहि छी, बजनाइ तऽ नहि देखै छियै, लेकिन कोनो व्यक्तिके कर्म देखै छियै, तऽ कुछ हम कर्म भी कयने छी। ताहि दुआरे हमरा बुझायल जे विधेयक मध्य प्रदेशके लेल लाइफ लाइन भऽ सकैए। तऽ हम कहबै जे काफ़ी परामर्जित भऽ कऽ आबे। मंत्री जी के हमर बहुत बहुत सलाह। धन्यवाद। जय पर्यटन। अब माननीय संजय कुमार यादव। माननीय सभामुख महोदय, सबसे पहले मध्य प्रदेश में उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री युवराज भट्टराई जी के द्वारा मधेश में पर्यटन विकास तथा प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्ने विधेयक जे प्रकार से आवश्यकता के अनुसार जे लेलखिन हैं, सबसे पहले हम मंत्री जी के बहुत बहुत धन्यवाद देला चाहै छी। और मध्य प्रदेश के एकटा नौलो एकटा पहचान के रूप में पर्यटक विकास के संबंधी जे प्रकार से जनता के बीच में आशा छलैया, राजनीतिक कर्मी सब में ई विषय के गहन छलफल सब छलैया, ओकरा एकटा स्थायी प्रारूप दैके जे प्रयास भेलै ई बहुत प्रशंसा योग्य कार्य छै। और खास कऽ सैद्धांतिक छलफल के विषय में आई हाउस में चर्चा छै, तो हम एक रति ध्यान आकर्षण करबऽ चाहबै मंत्री जी के कि प्रस्तावना में जो अपने पर्यटन संबंधी व्यवस्था के बात केने छियै, एहिमे प्रदेश भीतर का ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक, पुरातात्विक र प्राकृतिक संपदा को पहिचान, संरक्षण, संवर्धन, यानी विशेष कऽ ऐतिहासिक, सांस्कृतिक और धार्मिक और प्राकृतिक ई चारिटा शब्द सबके तऽ अपने उच्चारण कयल गेलै। संभवतः एहिमे आधुनिक और वैज्ञानिक पर्यटन क्षेत्र सबके सेहो स्थापना करना आवश्यक छै। जब तक आइ के समय में आधुनिक रूप में पर्यटन व्यवस्था के विषय सब, वैज्ञानिक स्तर के विषय वस्तु सब अगर हम अहाँ नहीं लेबै तो वर्तमान पुस्ता जे प्रकार से दुनिया, जे प्रकार से संसार अगाडि बढ़ि रहल है, तो वही प्रकार के अब पर्यटक स्थल सब भी निर्माण भी करना बड़ा जरूरी है, आवश्यक है। ताहि दुआरे एहि शब्द सबके एड्रेस कऽ कऽ और ज़्यादा कनि उदारवाद और खुला एक रति प्रोत्साहित होइ ई विधेयक, ताहि पर विषय वस्तु पर ध्यान आकर्षण करबै ला हम सेहो चाहबै। और खास कऽ कऽ पर्यटक क्षेत्र जे प्रकार से अभी अपना सबके बुझाई में रहै छै, मधेश में सबसँ बेसी पर्यटक क्षेत्र के जे अगर कोनो बात छै तो धार्मिक स्थल, धार्मिक पर्यटक स्थल सब जे है से ज़्यादा से ज़्यादा अपना सबके अखुन मधेश प्रदेश में मूल रूप में एलै। और एकरा मधेश एकटा अपने प्रकार के राजनीतिक इतिहास बोकलाहा जगह छै, राजनीतिक एकटा अपने किस्म के धरातल है। और मधेश में ऐतिहासिक रूप के, राजनीतिक ऐतिहासिक रूप के भी बहुत जगह स्थल सब छै। वही स्थल सबके अपना सबके मधेश में एक रति विशेष कऽ कऽ एहिमे एक रति एकटा थप हम देखलहुँ हेँ जे इजाजत के विषय में जे प्रकार से बात भेलै, एहिमे एक रति प्रदेश के नागरिक यानी मधेशे प्रदेश के नागरिक सबके, लगानीकर्ता सबके प्रोत्साहन होने गरी कुछ अपने जैसे व्यवस्था राखऽ पड़तै, कनि एक रति प्रोत्साहित होइ। अब पूरा राष्ट्र के जोड़ि देबै तऽ भए सकैए काल्हिके दिनमे बेसी लगानीकर्ता सब बाहर से आबि कऽ या पर्यटक के लगानीमे आबि सकैए और एहि प्रदेश के लगानीकर्ता सब उपेक्षित भए सकैए, एहन संभावना नहि आबै। ताहि दुआरे मूल रूपमे इजाजत के समयमे किछु प्रोत्साहित होइ या किछु हुनका प्रति जे से अगाडि केना कऽ ओकरा प्रोत्साहन कयल जेतै विषय पर एक बार चिंतन कयल जेतै तऽ शायद प्रदेश के वासी सब और लगानीकर्ता सब हर्षोल्लास सेहो हेतै। परिच्छेद 4 में जे प्रकार से पर्यटक के विषय पर विभिन्न खाल के जे अपने के राखल गेलैया, पर्यटक के स्तर, होटल, मोटल, लॉज, रेस्टोरेंट के विषय सब में संभवतः एहिमे पर्यटक सबके लागि सवारी साधन के भी एकटा जिक्र अगर स्पष्ट रूप से कयल जाय तऽ उनका सबके जे है से मध्य प्रदेश में पर्यटक के रूप में घूमे के लेल एकटा सुविधा संपन्न गाड़ी जे प्रकार से आधुनिक रूप में होइ छै, तऽ संभव ओहो बात के जोड़नाइ बड़ा आवश्यक एकटा देखाइ छै। और चूँकि बहुत बहुत छलफल के बाद लायल गेल छै, एहिमे किछु करेक्शन के विषय वस्तु छै। एहिमे एक रति निरीक्षण के विषय, निरीक्षक के नियुक्ति के विषय में कनि मूल रूप में और स्पष्टता के विषय पर संभवतः और विज्ञ के छलफल होय। निरीक्षक के विषय पर एक रति कनि बेसी स्पष्टता और काम कर्तव्य अधिकार के विषय में कनि बमोजिम तोकिने बमोजिम होने छ कहि के विषय पर स्पष्टता नहीं देखाए, ताहि पर एहि विषय पर एक बेर छलफल या गहन एक बाजी बातचीत होय। दोसर बात अपने के पर्यटक क्षेत्र के विषय में एयरपोर्ट सब मधेश में जे प्रकार से एयरपोर्ट है वही एयरपोर्ट में भी एगो ऑफिशियली मंत्रालय या संबंधित निकाय के ही एक हेल्प डेस्क या गाइडलाइन ऑफिस के रूप में भी स्थापना हो, ताकि सैद्धांतिक रूप में ओकरा स्थापित हो और वही जगह से एक रति विदेशी खास कर के यूरोपियन से आयल पर्यटक सबके बेसी से बेसी प्रोत्साहन मिलते जकाए। और समिति के भूमिका में समिति के भूमिका बढ़िया राखल गेल है। मेन तो व्यवस्थापन के पर्यटक विधेयक व्यवस्थापन के विषय सब राखल गेल है। एहिमे एकटा विज्ञ सलाह और होई समिति के काम कर्तव्य अधिकार के विषय पर, काम कर्तव्य के विषय के अधिकार पर एक सैद्धांतिक रूप में और ज़्यादा मजबूत देखाई आवश्यक देखाइए। बाकी हम बहुत धन्यवाद देला चाहै छियै, बहुत मेहनत केने छथि, ड्राफ्ट जे भी तैयारी केने होइ समिति के एक रति रोल जे प्रकार से देने हैं व्यवस्थापन करे के लागी मूलभूत रूप में एहि विषय के देखऽ पड़तै। और एकरा आर्थिक जे प्रकार से एहिमे कनि एक रति पर्यटक सबके जे पर्यटक से हमरा अहाँके मध्य प्रदेश के जे आमदनी या जे भी एकटा आर्थिक रूप में जे एकरा अपना सब कल्पना कए रहल छी कि पर्यटन विकास कऽ कऽ मध्य प्रदेश के जे एकटा आर्थिक रूप में कोल्टा पलटै के जे एकटा कल्पना कए रहल छियै, ई एकटा अपना सबके बड़ा आवश्यक है। और संभवतः जे प्रकार सब विधेयक के अपना सब सैद्धांतिक कल्पना के लिए एहि विषय में अपना सबके सजग सरकारों के सजग रह पड़तै कि एकर लगानी भी वही प्रकार से होनाइ आवश्यक है। और जब तक लगानी अच्छा से नहीं हेतै, जब तक एकरा मॉडर्नाइज अपना सब नहीं कए सकबै, एकरा अपना सबके एडवर्टाइज बढ़िया नहीं कए सकबै, तो पर्यटक क्षेत्र के विकास में कतौ न कतौ ओतेक बढ़िया उपलब्धि हम अहाँ सब नहीं लऽ सकैके एगो संभावना सब देखै छियै। और खास में एहिमे सैद्धांतिक तौर पर और बहुत बढ़िया लेल गेल छै। और मूल रूप में अंत में खास में पर्यटक एकरा अब ई एकरा और दफावार छलफल के कनि आवश्यक है, कनि वैज्ञानिक तरीका से एकरा एक बार छलफल होय ये राखैत खास में ई जते जल्दी भऽ सके हाउस से छलफल पारित होय, हम शुभकामना दैत मंतव्य के अंत करला चाहै छी। धन्यवाद। जय मधेश। वो मान्य सुरीता कुमारी शाह। माननीय सभामुख जी, हम लोग प्रदेश में पर्यटन को विकास और प्रवर्धन के संबंध में व्यवस्था करने विधेयक के विषय में सैद्धांतिक छलफल कर रहे हैं। मध्य प्रदेश पर्यटन क्षेत्र 2080 का ये एंड में मेरा बहुत सारा बात तो नहीं है, लेकिन कुछ बात है। जैसे इजाज़त पत्र के विषय में गैर नेपाली नागरिक को हमारा देश लगाने बोर्ड की तरफ जा रहा है। हम दूसरे देश को भी संबोधन कर रहे हैं। पहले भी हम लोगों ने देखा है कि उद्योग वाणिज्य संघ या उद्योग मंत्रालय के द्वारा 51% हमारे नेपाली नागरिक का और 49% किसी भी विदेशी लगाने का या गैर नेपाली नागरिक का हम लोग का कानूनी अधिकार भी दिया हुआ है। इसलिए आप हमारे मध्य प्रदेश को इसे वंचित न करके इसे संबोधन करें। दूसरी बात जो इजाज़त पत्र निलंबन के विषय में है, मेरा इसमें भी है कि हमारा देश उस तरह का विकास विकसित रूप में आगे नहीं बढ़ा है और मध्य प्रदेश में तो बहुत सारा जेल झाल, निजामती कर्मचारी का जेल झाल, बहुत सारा ढंग ऐसा है जो आपने सिर्फ निलंबन के लिए 15 दिन का म्याद जो दिया है उसको बढ़ाकर कम से कम कानूनी आधार में 35 दिन हमें मिलता है, उसे 35 दिन कम से कम रखें, क्योंकि उन्हें अपना पूर्वाधार तय करने के लिए या वातावरण बनाने के लिए भी वो समय मिलेगा। दूसरा बात जो हम लोगों ने इसमें परिवर्तन प्रवर्धन बोर्ड बनाने का जो बात किया, उसमें सबसे बड़ी बात मुझे ये क्या लगा कि हमने भौतिक पूर्वाधार को, सांस्कृतिक, धार्मिक, हर एक निकाय को इसमें संबोधन किया है। मुझे लगता है मंत्रालय का जो ये पर्यटन बोर्ड बनाने का जो है, मंत्रालय को सुव्यवस्थित करने का ये एन काम करेगा और हर एक निकाय को इसमें संबोधित किया गया है। मंत्री जी, कुछ चीज़ जैसे खाना का प्रयोजन है, मोटल और रेस्टोरेंट का जो है, उन सभी बातों का इजाज़त पर सिर्फ मंत्रालय में नहीं, एक व्यवस्थित संस्था में रहना पड़ा। मेरा यही अनुरोध है। बाकी धन्यवाद। जय मधेश। अब मान्य उपेन्द्र महतोज्यू। मान्य सभामुख महोदय, आज मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि सैद्धान्तिक छलफलमा हामी छौँ। सर्वप्रथम यस ऐनको नाम चाहिँ मधेस प्रदेश पर्यटन ऐन 2080 रहेको छ। सायद यो हामी 81मा गइसकेकोले सबभन्दा पहिला त यसैलाई सच्याउनु पर्ला, किनभने अब 81मा हामी गइसकेका छौँ। यस ऐनले निश्चित रूपमा यस प्रदेशमा मधेसमा पर्यटन व्यवसायलाई मर्यादित र सुरक्षित बनाउन मद्दत पुग्नेछ भन्ने हामीले चाहिँ आशा लिएको छौँ। साथै मधेस प्रदेशलाई आर्थिक र सामाजिक रूपमा सशक्त बनाउन पनि यस ऐनले चाहिँ मद्दत पुर्याउने हामीले चाहिँ आशा लिएका छौँ। प्रदेशमा रहेका ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक, पुरातात्विक र प्राकृतिक सम्पदाको पहिचान, संरक्षण र प्रवर्धन गर्न पनि यस ऐनले मद्दत पुर्याउनेछ हामीले आशा लिएका छौँ। त्यस्तै प्रदेशमा पर्यटकहरूलाई आवश्यक सेवा समयमा उपलब्ध गराउनु पर्नेमा पर्याप्त सूचनाको आधारहरू चाहिँ छैन। हाम्रो अहिले पनि कुनै पनि पर्यटक यस मधेस प्रदेशमा आउँदाखेरि यस प्रदेशमा कहाँ कहाँ घुम्ने, के हेर्ने त्यो चाहिँ पर्याप्त सूचनाको आधार छैन। र एउटा टुरिज्ममा चाहिँ घुमाउनको लागि चाहिँ एउटा पर्याप्त सञ्जालको पनि कमी देखिएको छ। जस्तै हामी पोखरामा गयो भने साइट सिइङको लागि व्यवस्था छ, विभिन्न व्यवस्था छ। जनकपुरमा आयो भने त्यही भाडामा अटो रिक्सा लिने, आफ्नो गाडी लिने त्यो बाहेक छैन। एउटा साइट सिइङ जस्तै 2 घन्टा 4 घन्टाको साइट सिइङको चाहिँ हामीले एउटा चाहिँ जनकपुर भयो, धनुषा धाम भयो, जलेश्वर भयो, नजिक हो। त्यस्तै वीरगञ्ज एरियामा भयो, सप्तरी एरियामा भयो, त्यो चाहिँ हामीले एउटा चाहिँ गर्न सक्नुपर्छ। त्यसले चाहिँ के हुन्छ भने पर्यटकलाई चाहिँ हामीले स्टे गराउनु, बढीभन्दा बढी उसको समय खर्च गराउन सक्यो भने उनीहरूले समय बसेपछि खर्च हुन्छ, खर्चेपछि व्यवसाय बढ्छ। त्यस्तै यहाँ चाहिँ यस प्रदेशमा चाहिँ धार्मिक पर्यटन बढी हामीले देख्छौँ। त्यसमा पनि धार्मिक पर्यटनमा पनि एउटा सबभन्दा जानकी मन्दिर बाहेक त्यति हामी देख्दैनौँ। हामीले कृषि प्रदेश भएकोले कृषि पर्यटनकोमा पनि हामीले चाहिँ अलिक कृषि मन्त्रालयसम्म यो मन्त्रालयले कुरा गरेर कृषि पर्यटन, स्वास्थ्य पर्यटन, विदेशमा हेर्नुभयो भने यति महँगो छ उपचार, हामीले सुविधा सम्पन्न यहाँ अस्पतालहरू खोल्यौँ भने विदेशबाट पनि मान्छेहरू आएर यहाँ चाहिँ 10 दिन 5 दिन बसेर आफ्नो उपचार गराएर, एउटा म उदाहरणको लागि भन्छु, सानो दाँतको उपचार गराउनलाई विदेशमा 8 लाखदेखि 10 लाखसम्म पर्छ, यहाँ आयो भने 2-3 लाखमा हुन्छ। त त्यसैले यदि हामीले सुविधा सम्पन्न अस्पताल बनायो भने चाहिँ स्वास्थ्य पर्यटनको पनि प्रदेशमा अगाडि बढाउन सक्छौँ। अन्तमा यस ऐनले विश्व तथा नेपालको पर्यटन मानचित्रमा मधेसलाई आकर्षक, रमणीय र सुरक्षित गन्तव्य स्थलको रूपमा परिचय गराउँदै पर्यटन व्यवसायलाई व्यवसाय वृद्धि भई सर्वसाधारणको जीविकोपार्जन गर्नको लागि रोजगारी समेत सिर्जना गर्छ भन्ने मैले आशा लिएको छु। र यसमा अझ पनि धेरै थप अध्ययन गर्न आवश्यक छ। त्यसैले विषयगत समितिमा पठाएर यसलाई विस्तृत अध्ययन गराउँदा चाहिँ राम्रो हुन्छ। धन्यवाद। अब मान्य रानी कुमारी तिवारीज्यू। माननीय सभामुख महोदय, आज हामी मधेस पर्यटनको विकास प्रवर्धन गर्न व्यवस्था गर्न बनेको विधेयकमा छलफल गर्दैछौँ र यो छलफल दफावार छलफल होइन र अहिले हामीले सैद्धान्तिक छलफलमा भाग लिँदैछौँ र भोलिको दिनमा यो दफावार छलफलमा जाला र त्यो छलफलमा अझ हामीले विस्तारमा र बुदा बुदामा छलफल गर्ने नै छौँ, किनकि यसमा अझ अध्ययन गर्नुपर्ने आवश्यकता छ र अझ यो समितिमा गइसकेपछि अझ यो पूर्ण रूपमा संशोधन भएर आउने नै छ र बाँकी जुन संशोधनको आवश्यकता हुन्छ त्यो हामीले दफावार छलफलमा छलफल गर्ने नै छौँ। तर मलाई के लाग्छ भने हाम्रो मधेस प्रदेशको अवस्था जुन छ त्यो परिचय नै अझ हामीले पर्यटनको दिन सकिरहेको छैनौँ जस्तो लाग्छ। जुन पर्यटनको आज पोखरा एउटा पर्यटक स्थलको नाममा परिचित छ, अरू केही नभए नि घुम्न जाने भनेपछि पोखरा जाउँ भनेर सबैभन्दा पहिले हामी नेपालीको मुखमा आउँछ। र आज जुन मधेसको अवस्था छ, मधेसमा पनि खास गरी यस्ता धेरै स्थलहरू छन् जहाँ हामी घुम्न जानलाई र एक दिन दुई दिन मधेसमा बिताउनको लागि स्थलहरू छ, तर त्यसलाई हामीले प्रचार प्रसारमा ल्याउन नै सकेको छैन। त्यो प्रचार प्रसारको माध्यम हामी बन्न सकेकै छैनौँ र त्यस्ता माध्यमहरू निर्माण गर्नुपर्ने आवश्यकता हामीले देखेका छौँ। जसरी हामीले विगतमा पनि बजेटमा पनि के भनेका थियौँ भने धार्मिक कोरिडोरको व्यवस्था गरौँ र त्यसलाई अझ हामीले स्ट्रङली अगाडि बढाउनुपर्छ भन्ने मेरो बुझाइ हो, किनकि हाम्रो मध्य प्रदेश भनेको जानकी मन्दिरबाट परिचित र जानकी मन्दिर भनेको एउटा धार्मिक स्थल। त्यसले गर्दाखेरि हामी धार्मिक स्थलबाट परिचित यो प्रदेशलाई अझ बढी धार्मिकतिर नै तान्यौँ भने बढी पर्यटकहरू आकर्षित हुन सक्छ। र यसमा मलाई लाग्छ यस्ता धेरै मठ मन्दिरहरू छ जसलाई हामीले कोरिडोरको रूपमा अगाडि बढायौँ भने, जसरी एउटा बोर्डर मेरै क्षेत्रभित्र एउटा भिट्ठामोड नाका हो र त्यो बोर्डरबाट प्रवेश गर्न बित्तिकै जलेश्वर, जुन जलेश्वरनाथ महादेव मन्दिर छ र यो मलाई लाग्छ देशमा मात्रै होइन विदेशमा पनि धेरै देशहरूमा तपाईँले जलेश्वर महादेव मन्दिरको नामबाट परिचित दिन सक्छौँ। जलेश्वर भन्न बित्तिकै ए जलेश्वर महादेव मन्दिर हो भन्ने धेरै ठाउँमा हामीले पाइरहेका छौँ। त्यहाँबाट नै जोड्न सुरु गऱ्यौँ भने जनकपुर जानकी मन्दिर, सर्लाहीमा पनि आज भरतताल जो घुम्न जानलाई धेरै केटाकेटीदेखि लिएर ठुलालाई पनि आकर्षित गरिराखेको छ। त्यसरी नै बारामा रहेको हाम्रो गढीमाई मन्दिर दर्शन गर्न जानेहरूको भिड छ। त्यस्तै तपाईँको सप्तरीमा छिन्मस्ता मन्दिरको महत्त्व के हो, त्यसको विशेषता के हो, यसरी हामीले हाम्रो प्रदेशभित्र रहेका धार्मिक स्थलहरूको विशेषताहरूलाई पनि अलिकति खोलेर प्रचार प्रसार गर्नुपर्ने आवश्यकता छ। किनकि नमागिकन त यहाँ त बच्चाले दुध पाउँदैनौँ भने हाम्रो धरोहरहरूको प्रचार प्रसार नगरिकन, र आज विज्ञापनको जमाना छ, विज्ञापन बिना केही बिक्दैन। त्यसले गर्दाखेरि प्याकेजिङको महत्त्व जसरी हुन्छ त्यसरी नै हाम्रो प्रदेशभित्र रहेका पर्यटकीय स्थलहरू, त्यही जलेश्वर नजिकै रहेको मटिहानीको कुरा गरौँ, मटिहानीमा लक्ष्मीनारायण मठ जुन धेरै पुराणकालदेखि नै स्थापित छ र धार्मिक हिसाबले पनि त्यसको महत्त्व पछाडि धेरै इतिहासहरू छ जुन हामीले हामीले पनि पुरै जानकारी पाउन सकेका छैनौँ भने बाहिर कसैले पाउनु भनेको त अझ धेरै परको कुरा हो। त्यसले गर्दाखेरि ती मन्दिर मठहरूको पहिले हामीले प्रचार प्रसार र जानकारी दिने कामहरू गरौँ कि हामीले आफ्नो पर्यटकलाई आफ्नो प्रदेशमा तान्न कसरी सक्छौँ। र पर्यटन तान्नुको मतलब खालि होटल व्यवसायी होइन, मलाई लाग्छ अन्य व्यवसायीहरूको लागि पनि होटल व्यवसायी बाहेक पनि धेरै व्यवसायको लागि हाम्रो पर्यटन महत्त्व बोक्ने विषय हो। तर हामीले यसलाई महत्त्वसँग अगाडि लानै सकेका छैनौँ। यो 7 वर्ष बितिसक्दा बल्ल बल्ल हामीले यो विधेयक ल्याउन सकेका छौँ। तर अझ मन्त्रीजीलाई धन्यवाद दिन चाहे कि उहाँ आएपछि थोरै समयमा यो महत्त्वको विधेयक ल्याउनु भएको छ र यो विधेयक अझ बढी छलफल गरेर यसको महत्त्वहरू अझ बढी सार्वजनिक गरेर अनि यसमा छलफल गरिकन यो विधेयक हामीले ल्याउँ। र जसरी दर्ताको प्रक्रियाहरूको कुरा यहाँ आयो, म के भन्छु भने सुरुको पिरियडमा सहज बनाइदिउँ, प्रवेश गरिसकेपछि त्यसपछि अनुशासनमा ल्याउने हो। पहिले त त्यो गोलभित्र प्रवेश गर्ने वातावरण नै हामीले निर्माण गरौँ। जब त्यो गोलभित्र प्रवेश गरिसक्छन् त्यसपछि त्यहाँका दायराहरूलाई कसरी टाइट गर्ने, कसरी अनुशासन गर्ने त्यो लाँदाखेरि अझ बढी उपयोगी हुन्छ। किनकि सुरुमै डराइहाल्ने आत्तिहाल्ने वातावरण हामीले नबनाइदिउँ। जति काम गर्ने चाहने व्यक्तिहरूलाई सहज सुलभ तरिकाले अगाडि बढ्नलाई हामीले सहयोग गरौँ, बरु सहयोगीको भूमिकामा हामी अगाडि बढ्नुपर्छ भन्ने मेरो बुझाइ भन्दै मैले यो शब्दलाई यहीँ विराम दिएँ र अझ दफावार छलफल हुँदा अझ बढी यसमा अध्ययन गरिकन छलफलमा भाग लिने नै छु भन्दै आफ्नो शब्दलाई विराम दिएँ। धन्यवाद। माननीय सदस्यहरू, अब मान्य उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मन्त्री युवराज भट्टराईलाई छलफलमा उठेका प्रश्नहरूको जवाब दिन अनुमति दिन्छु। मान्य सभामुखज्यू, यो मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरोस् भन्ने यो प्रस्तावकोमा 5 जना मान्यज्यूहरूले अहिले सैद्धान्तिक छलफलमा भाग लिनुभयो। म उहाँ लगायत सम्पूर्ण यहाँ एकै यो हाम्रो प्रदेशसभामा सहभागी सबै मान्यहरूलाई म विशेष धन्यवाद दिन चाहन्छु। र म सुरुमै यहाँहरूलाई के अवगत गराउन चाहन्छु भने हामी अहिले सैद्धान्तिक छलफलमा छौँ। हाम्रो प्रदेशमा धेरै कानुन ऐन नबनेको कारणले हाम्रा धेरै जटिलताहरू छन्। त्यही अन्तर्गत हाम्रो मन्त्रालयले पनि यो पर्यटन सम्बन्धी विधेयकका नबनेको कारणले धेरै समस्याहरू छन्। अहिले तपाईँ ट्राभल एजेन्सी दर्तादेखि लिएर पर्यटकीय क्षेत्रदेखि लिएर होटल लगायत जो प्रदेशको राजस्वको एउटा हिस्सा बन्न सक्ने ठाउँहरू दर्ता नभएको कारणले त्यो प्रक्रिया पुरा नभएको कारणले रोकिएको छ। त्यो कारणले पनि अलि हतार हतारमा यो विधेयक ल्याएको कारणले पनि पूर्ण छैन, पर्याप्त छैन। र जो मान्यजीहरूले अहिले सैद्धान्तिक छलफलमा लिनुभयो, म उहाँहरूलाई 5 जनालाई स्पेसल के धन्यवाद दिन चाहन्छु भने उहाँले केही कोड पनि दिनुभयो, उहाँहरूले केही दिशानिर्देश पनि दिनुभएको छ। यसलाई हाम्रो मन्त्रालयको तर्फबाट, म मन्त्रीको तर्फबाट यसलाई ग्रहण गर्नेछु। र मुख्य तपाईँहरूलाई 3 चिज भन्नु, हामीले अहिले यो विधेयक जनतालाई वा सेवाग्राहीलाई सहज हुने, सरल हुने र तुरुन्तै हुने विधिमा कहाँ कहाँ अप्ठ्याराहरू छन् त्यसलाई हल गरेर अगाडि बढ्ने तपाईँहरूलाई म वचनबद्धता गर्दै म फेरि तपाईँहरूलाई यहाँ सहभागी हुनुभएकोमा धन्यवाद दिँदै म आफ्नो भनाइ टुङ्ग्याउँछु। हस्त। अब यो छलफल यहीँ समाप्त हुन्छ। मान्य सदस्यहरू, अब म मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरियोस् भन्ने प्रस्तावलाई निर्णयार्थ प्रस्तुत गर्दछु। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोला र यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोस्। यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्न भन्ने आवाज सुनिएन। त्यसर्थ मधेसमा पर्यटनका विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि विचार गरियोस् भन्ने प्रस्ताव सर्वसम्मतिले स्वीकृत भएको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, मधेसमा पर्यटनको विकास र प्रवर्धन गर्ने सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयकमाथि प्रदेश सभा कार्य सञ्चालन नियमावली 2075 को नियम 110 बमोजिम संशोधन प्रस्ताव पेश गर्न चाहनुहुने मान्य सदस्यहरूले 72 घण्टाभित्र सचिवालयमा दिन सक्नुहुनेछ। मान्य सदस्यहरू, सभाको अर्को बैठक 2081 साल असाढ 7 गते अपराह्न 1 बजेसम्म आजको बैठक स्थगित हुन्छ।